हमसभ सुनब सुनब, हमसभ सब तऽ छी है। आदरणीय अध्यक्ष महोदय, उपस्थित संगी साथी आ सब प्रिय साहित्यकार सब लोकनि, सगर राति दीप जरे में पहिल बेर हम आयल छी। एहिसँ पूर्वो 2-3 बेर अयबाक मौका भेटल छल, लेकिन कोनो विभागीय कारणे नहि आबि सकल छलहुँ। हमरा हमर परिचय इएह छी कि हमर गाम जोड़ भेल, जोड़ हमर गाम भेल। निर्मलीसँ बहुत पुरान रिश्ता अछि। बीरपुरमे रहै छलहुँ, निर्मली स्टेशनसँ गाड़ी पकड़ि कऽ गोबरिया जाइ छलहुँ आ नानी गाम चुन्नी भेल। तऽ पूरा इलाकासँ परिचित तऽ छी, लेकिन नौकरीके बाद हरदम बाहरे रहलहुँ। सम्प्रति भागलपुरेमे मकान तकान लऽ लेने छी, एखन देवघरमे पदस्थापित छी। हमर मानब अछि कि कथा जे अपन परिस्थिति रहै छै ताहिसँ जन्मै छै। हम एकटा अपन विहनि कथा अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। हमर चूँकि पहिलुक प्रयास छी, जे दोख हेतै से जरूर बतायब। कथाके शीर्षक थिक स्पेशल परमिट। स्पेशल परमिट। हम एक दिन सिनेमा देखबा लेल सिनेमा हॉल सब परिवार गेल रही। ओतऽ सिनेमा घरक मैनेजर गाड़ीसँ उतरैत रही स्वागतमे लागि गेल। ओ हमरा चिन्हैत छल जे हम ओतुका आयकर अधिकारी छी। सिनेमा शुरू हेबामे की देरी छल, ओ हमरा अपन कक्षमे बैसा कऽ चाह पान करबऽ लागल। सिनेमाके शो शुरू भेलाके बादो हॉलमे बीच बीचमे नाश्ता पानी पूछैत रहल। हमर छोटकी बेटी ई सब बड़ अचरजसँ देखैत छल। सिनेमा समाप्त भेलाके बाद मैनेजर आदरपूर्वक हमरा गाड़ी तक अरियाइत सेहो देलक। डेराके बाटमे हमर छोटकी बेटी हमरा पुछलक, पापा, ई मैनेजर अहाँके एतेक खातिर बात किया करै छल? ओतऽ तऽ आरो लोक सब छल, मुदा ककरो दिस ताकबो नहि करैत छलै। हम बजलहुँ, बेटी, अहाँ नहि बुझब, हमरा स्पेशल परमिट भेटल अछि। छोटकी बेटी बाजल, तखन तऽ अहाँके आरो ठाम ई स्पेशल परमिट भेटैत हैत। हम अपन बहादुरीमे कहलहुँ, हँ हँ, आरो ठाम भेटैए। एहिपर छोटकी बाजल, तखन काल्हिसँ हमरा अहाँ स्कूलक भीतर तक गाड़ीमे छोड़ू। प्रसून नित्य गाड़ीमे भीतर तक आबैत आबैत अछि आ बड्ड शान देखाबैत अछि। अहाँ तऽ हमरा बाहरे मंदिर लग गाड़ीसँ उतारि दैत छी। हम सकभगाइत बजलहुँ, बेटी, प्रसून कलेक्टरक बेटी अछि, कलेक्टरक बेटा अछि। कलेक्टरके हमरासँ पैघ स्पेशल परमिट भेटल छै, हमरा अहाँके स्कूलक स्पेशल परमिट नहि भेटल अछि। छोटकी रुसि गेल आ कहलक, नहि, अहाँ हमरा फूसि कहै छी, हमहूँ गाड़ी तऽ स्कूलक भीतर तक जायब। आब हम ओकरा की बुझतियै? हम चुप रहि गेलहुँ। एकटा कथा, ओ आइ काल्हिके मध्यवर्गीय जे शहरमे चूँकि लगातार शहरे बनि रहल छै आर ओहिठुमका जे आपाधापी छै आओर मध्यवर्गके जे हालत छै, ताहिपर ई कथा हम लिखने छी। ओकर शीर्षक छै हेप मारा गोसाई। मोबाइलक अलार्मक खड़खड़ी सुनि कऽ मिश्राजीके नींद टूटि गेलै। ओ मोबाइल दिस ताकला आ अलार्म बंद करैत फेर सुतबाक उपक्रम करऽ लगला आकि कनियाके कड़गर आवाज कानमे ढुकलनि, यौ, किया अंठा के पड़ल छी? 5:30 बजे छै, उठू, नहि तऽ बच्चा सबके स्कूल लेल के तैयार करौतै? हम नाश्ता बनाबै लेल जा रहल छी। भरि दिन तऽ अहाँ ऑफिसमे कुर्सी तोड़बे करै छी, कनि घरो पर ध्यान बात दियौ। मिश्राजी बिना कोनो विरोध केने पोस माननिहार माल जाल जकाँ चुपचाप बिछौनसँ उतरि कऽ बाथरूममे ढुकि गेला। निवृत्त भेलाके बाद बच्चा सबके उठाबऽ लगला। बच्चा सब हुनकर कुशल नेतृत्वमे स्कूल जयबा लेल तैयार हुअ लागल। एकाएक बड़का बेटा राजू बाजलै, पापा, अहाँ हमर कॉपी अनलहुँ? मिश्राजी कहलखिन, नहि, बिसरि गेलहुँ, काल्हि ऑफिसमे बड्ड काज छल। राजू बाजल, अहाँ 3 दिनसँ बिसरि रहल छी। रोज ऑफिसक काज के लाथे हमर कॉपी नहि आबि रहल अछि। अहाँके हमर काज मोन नहि रहैए। ओम्हरसँ कनियाके स्वर भनसाघरसँ बहरायल। ई तऽ हिनकर पुरान आ पेटेंट बहाना छनि। घरक कोनो काजमे हिनकर कोनो अभिरुचि नहि छनि। आइ हम अपने तोहर कॉपी आनि देबौ। कहुना बच्चा सबके तैयार करा मिश्राजी बस स्टॉप धरि बच्चा सबके छोड़ि डेरा अयला तऽ कनिया एकटा नमहर लिस्ट हाथमे थमा देलखिन। सब्जी, आटा, दूध आ आन आन वस्तु सभक लिस्ट। मिश्राजी बजला, कने दम धरल यऽ। हम भरत जकाँ भरि दिन लागल रहै छी, तैयो अहाँ सबके हमरेसँ शिकायत रहैए। कनिया कहलखिन, बियाह तऽ अहाँ अनलहुँ आ शिकायत करै लए भाड़ा पर लोक ताकी हम। बेचारे मिश्राजी चुपचाप बाजार दिस ससरि गेला। बाटमे बाबूजीके फोन मोबाइल पर एलनि, हौ मकानक देवाल नुनिया गेलै, रंग करवाबै लए पाइ कहिया पठेबह? मिश्राजी बिहुँसैत बजला, अगिला मास पाइ पठा सकब। पिताजी खिसियाइत कहलखिन, कतेको माससँ तोँ अगिला मासक गप कहै छह, ई अगिला मास कहियो आओत कि नहि? मिश्राजीके अपन गामक सीमान परहक ढेपमारा गोसाईं मोन पड़ि गेलनि, जकरा पर सब कियो आबैत जाइत एकटा ढेपा फेंक दैत छलै। हुनका बुझा लगलनि जे ओ वएह ढेपमारा गोसाईं भऽ चुकल छथि। 10 बजे मिश्राजी ऑफिस पहुँचला। कने कालमे ऑफिसर अपना कक्षमे बजा कऽ पुछलखिन, काल्हि एकटा अर्जेंट फाइल नोटिंग लए देने छलहुँ, अहाँ बिना काज केने भागि गेलहुँ। मिश्राजी कहलखिन, सर बिसरि गेलियै, एखन कऽ दैत छी। ऑफिसर कहलखिन, नित इएह बहाना रहैए, किछो याद रहैए अहाँके? मिश्राजी सोचऽ लगला, इहो नहि छोड़लक, सार कुर्सी पर बैसल अछि तऽ हुकूमत देखबैए। ऑफिसर हुनका चुप देख कऽ कहलखिन, की कोनो नव बहाना सोचै छियै की? जाउ काज कऽ के दियौ। मिश्राजी कहऽ लगला, सर कहलहुँ ने बिसरि गेल रही, तुरन्त कऽ दै छी। ऑफिसर कहलकै, अच्छा रोज तऽ इएह बहाना रहैए, अहाँके किछो मोन रहैए की? किछु अहाँके किछु नहि मोन रहैए, अपन नाम तऽ मोन हैत ने यौ? की नाम अछि अहाँके श्रीमान विनय मिश्राजी? मिश्राजीके मुँहसँ हरसठे निकललै, हेबमारा गोसाई।